धीरज रे बुआ धीरज, कतऽ जाइ छी? कहाँ कतौ चौक पर से आबै छियै बाबा। अने घुरता ते आया तऽ कनि एते आही तऽ यही ने घुरही ने। कथी कहै छी, जखनी तखनी हम कतौ जाइते टू टू टोन लगा दे। तऽ जाने तो एकटा बात छै। हाँ बाबा, कथी कहै छी? पापा रामलाल के जे चैनल छै, हाँ, से कोन कोन चैनल से चलै छै? बड़ कोन कोन चैनल का हमरो नहि आबै छै कि बिसरि जाइ छी। ए बाबा तोरा था नहि छ? जे अपना रहत बूढ़ सूढ़ आदमी रहै छै आ कखनो तोरे और के धिया पुता सब लगा दै छी तऽ देख लै छियै आ चैनल के नामे बिसरि जाइत रहै छै। तऽ से कोन कोन छै सुना तऽ? सुना बाबा, हम कहै छियै अपना आरके जे कॉमेडी खेलै छ, हम मैया तू गाय घाट वाली आंटी आ रामलाल पापा, तऽ अपना आरके वीडियो जे छै से मैथिली चाँद यूट्यूब चैनल पर अपलोड होइ छै, बुझलह? तकर बाद धीरज इंटरटेनमेंट पर अपलोड होइ छै और रामलाल जी पर अपलोड होइ छै आ धीरज ब्लॉग्सो पर अपलोड होइ छै। आ एकटा नया चैनल खोललियै ओहू पर अपलोड होइ छै, ओकर नाम था छौ तोरा? नहि छौ था, कही ने। मैथिली दिल लगी। ए ले तब हेतै। हमरा कनिकरा बड़े ई कागज में हेतै ने, कनिकरा एकटा नोट टिप के दे है कि ने, तऽ हम बिसरि जाइ छी। आ तोरा सुरता नहि रहत कहलियै तऽ? हेतै, आज याद हम पारबै। तेना करबह, हम साँझ के जे अबह तऽ हम तोरा पेपर में लिख कऽ राखि देबह, तऽ तू वीडियो अपलोड हेतै तऽ सर्च करिह धीरज इंटरटेनमेंट, मैथिली चाँद, रामलाल जी, मैथिली दिल लगी आ धीरज ब्लॉग्स। हेतै हेतै, अपना के वीडियो सब आबै छै बाबा। हेतै, ले जल्दी आबे, कतऽ जाइ छी? हेतै हेतै, चौक से घूम के जल्दी चलि आबे तऽ फेर छोरा सब ओने लटक फटक के ओने कतौ से कतौ घूमे लागे, से काम नहि करे। ठीक छै बाबा, हेतै। ले। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, यदि अपने सब रामलाल जी के नया नया वीडियो, जबरदस्त वीडियो सब देखै लए चाहै छियै तऽ अखनी हम आ बाबा दुनू गोटे जे चैनल सबके नाम कहलियै, तऽ अपने सब रामलाल जी के नया नया वीडियो देखे के लागि ई चैनल सबके साथ सपोर्ट करी और आशीर्वाद दी। धन्यवाद। नमस्कार।